त घरमा कोही छैन, सबैजना बाहिर गएको छ। तबसम्म यसको खुन चुस्नु है। ओए, करते हमें खून नयो नयो कर दे में खून नून गड़ लागो ना। खुन चाहियो नि? खून की प्यास है। बाँकी एकछिन। मसँग आउँथ्यो मुख लगाउनको लागि भनिरहेको थिएन, तर बनिएर थियो। अब भयो नि, अब जे होस् मलाई के छ। घुमला कि ना मन से बड़ बढ़िया लगल काकी हमरा घूमे में। ये हम कहै छै कि से त एक महीना रहि जातू, बुझला? अच्छा रहि जातू। हम उहे बात बोल रही, एक महीना रहि जाय खातिर ना घरे के रहती फोन काकी। ये बौआ आतो ना त चल जिया घरे, बुझला? अच्छा हम त चलि एली। के माय गे, के बगल लिया काट के के बगल लिया माय गे, के भूत पकड़ ले के काजल के घर के भूत पकड़ ले मर्दानापुर वाली के माय के बगल लिया के घरे भूत पकड़ ले मर्दानापुर वाली के। ओकरा डमरू भैया के घर वाली के खून मांगे चिकाले खून। ए त मर्दानापुर वाली भूत लागि गेलै। परनिया परनिया इधर आ ले, चल ना जल्दी। अरे बा काहे मजाक करत बानी? मजाक न कर छो, हमर कर देना ल जाते ला। बौआ ठीके कहै दे त तखनी ओकरा घुमै ल नै न लगेला, तै खातिर उ अपन राजनीति खेलना हेतै। सही बोलत बानी। दीदी फिर से भूत लागल, फिर से बुझाइ सबके मारती हमरा दुनू गोरा के। हम बारी ना। चल ना। नहीं कुछ होते तो चला ना। हमरा तो ते डर लागल रहलो। आ बता क्या भैया, ई तो सुतल है कनिया। जब सुते के छलो त घर में सुतता कि ना? ये दीदी अमर दानापुर वाली दीदी भैया क्यों मर्दनापुर वाली? ये काकी अम्मा जी हम मर्दनापुर वाली। इनको ये यहाँ बैठ बैठ सुनैये। ठीक से बैठ ना। लेकिन ए के बारू तू? खून चाहिए खून। के बारू तू? नचनिया। नचनिया? कहाँ के नचनिया? ए गोपी चंद के। अच्छा तो के बोलौले बा? पहरनिया हमरा बोलाइलकै। तो तू अपना मन से जइबू शांत भ के कि हम कुछ करी? हमरा खून चाहिए खून। खून? आ जे तोके बोलौले बा ओसे लिहा ना खून। हमरा क्या समझ में नहीं आबै छ? अम्मा जी हमसे ना होई, बहुत भयंकर भूत बा। ये कनिया एना केला बजै छै, हमरा डर लगी अब। बड़ी डेंजर भूत के हमरा नचबित रहलु ई। भूत हेतै कहाँ देख। ए ये सुखल टेंगी छ करा खून नहीं हमरा केला डर करो किसी के मारे। ए तू महत बनिया छिया ये तू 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 हमरा लग भेजे। डर लगी है। ऐसा किस बगल लिया म पनि हेरा छु ए परनिया एकरा जल्दी ठीक करबे कि ना करबे तू? गर्दिन। ये माइये ये काकी कहियो ना यार। ए पहरनी हमरा खून चाहिए खून। खुन चाहियो? यति जना छ कसैको खाइहाल। ए भूत जी, ए भूत जी, भूत जी एकरे पूरा खून सफा चंद करो। यसको यसको ओए परनिया बोले रे बारू तो खून दा। ए अम्मा जी रोस टेंशन ना करी ना, तभी से मजाक करत रहली। ओए बैठी। हमरा भूख लागल छ, हमरा जल्दी बैठ, बैठ। खून दे, खून दे हमरा। जइबू कि ना जइबू? नहीं जइबो। आ पहरनी कौन खून यसकै खाइहाल, यसकै खा बिया हटाइए रोस शांत रहिया। यसको खाने। ए पहरनी के परेशान करी तो के कोनो छोड़ बना अभी। ना परेशान करबी तू, छोड़ दे एकरा जो। एते बलिष्ठ भूत हमरा रहली देखले के मार देगी त हमरा घर वाली के मार देती। डर लागिरहेको छ। सब ये दे बा। कनिया ठीक कर दियो ना। आउ न बस्नु न। नहीं नहीं हमरा डर लगी। एकरा पहले ठीक कर दे तब एकर स्वागत करबे। ना डरो, संभाल लेती बंगलिया। एक दिन टोटना शुरू करते। हो तो कनिया कि ना होय बजते बजते के ना अंगूर के तोकी। जेबू ठीक बा अब जाए पड़ी तोके। ये काकी डर लगियो। मागे ठीक भ गेलै काकी ये। ठीक भ गेलै कनिया भौजी मर्दनापुर वाली आओ। दीदी ये कथी बोलै छलै हमरा? नहीं कथी चला मेरे भूत चला लाए। एकरा पकड़ पकड़ एकरा, उठा उठ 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 यहाँ से उठ, चल घर से बाहर निकल, तू बाहर निकल। मैं जो सबके जान सिखा के दे देता ना घर में। जादी न क्या गर्नु हुन्छ तपाई? जाती ना तू फेरा फारी सबके लगे भी भूत है अब। आगे तो छिनिया मार, मार। भूते लोग खाते त घर में बैठा जा आ भूते पर है फेरि बनाइदिन्छु म त। कथि बनाउ काकी निकालू घर से निकालू। जादी न म हेरिरहेको छु कसरी म बैठा। अब तू ना करतूत केले गर्छ आइ करतूत ना केले गर्छ। त म पनि भने घुम्न जान्छु किन लाग्नु भएन मलाई? ए नहीं लजबो तो तू भूत लगा देबा आइ हे कनिया एकरा बिला ध the ई घर में नहीं रहतै भगावे एकरा जान से। सही बोला तानी रउआ। रात म पनि हेरिरहेको छु। बे बंगलिया चुट्टी बना के पीस दे एकरा, चुट्टी बना के। चुप थुर छ आइ। अगर वो भला करबै तो वापस चलि जेतै अपने मने। करे तगड़ा मंत्र मारू तगड़ा जे अपना सुआ बसे ना सुने बड़ी शक्तिशाली बुझाय छ अपना आप के। त हेरी हाल छु नि। हां त आबि के देखावा हमहु देखै छियै। मार दे जल्दी एकरा। हां आ भेलै नीक आ दौड़ी ने वापस लाबे के। चल चल आब बाबा भी खाली हां मां एकरा पर तकबो न करू मां, हमरा पर लगता है हम विपत में छियो अभी। कनिया हमरा की कर देले छलै? भूत चला भूत चला लगा देने ये। अहाँ सब हमरा छोड़ के चलि गेल छलियै बाजार घुमै लए, हम गेलियै तऽ कोइ नहि छलै घरमे, ई पहरनिया छलै। एकरा से मुँह लगेली है ये कुछो ने कहलियै। ये न सुन चिंता नहीं करो बुझला आब ओकरा बेला आदल के आब एतना नहीं एते। वैसे भी चिंता काहे करी अम्मा जी हम बानी ना कैसन कैसन ये भूत दीदी हे हम नहीं कनिया रहो हम दुनू गोरा जाइ छी आब। हे कनिया अहाँ बड निमन छियै, ओहो दाइ भूत लागल रहै तऽ अहाँ ठीक कऽ देलियै, इहो बड़ लागल तऽ अहाँ ठीक कऽ ई घर वाली हमर परेशान के है। देलियै। कनिया अहाँके एहसान चुकाउ हम। ये न सुन तू सब नहीं जाई एक दू दिन बुझला रह अखनी। ए बुढा भन्नु न यसलाई ठीक गर्दिन। मैं कतो तोरा ठीक करै छी, रुक रुक तोरा ठीक करा दै छियो बंगलिया। एकरा सुरुंग में धाया था पहाड़ के सुरुंग में, जहाँ से जीवन में ना आवे घूम के ही। आब ना आ सके। हाँ। हम चाहब तबे आ सके। ए बुढा भन्नु न प्लीज। ये गधजिनिया जता छ तते रह बुझले कि नहीं जरूरी नहीं छ आबै के हमर घर में भाटी पसरी तर के ये क देबो। काकी एकरा नहीं कहियो आवेला एकरा देख छै त हमरा बड़ अजीब लगे डर लगे बाबा हमरा के। हमरा दुई दुई दाइ भूत लगा देलकै, हमरो डर लगे है आब। त बड़ पोसल रही छले कहरनिया के आब जाऊ ना। ए तऽ हम की जान गेलियै दो चिनिया ओहन हेतै। आमा प्लीज अब म तपाईको सबै कुरो मान्छु, नोकरानी बनेर बस्छु यो घरमा, प्लिज ठिक गरिदिनु न। कप सब धोबी ना, कप सब धोबी ना, चाय के नूडल सब बनाबी ना, my लागी नाश्ता। My हो सबै कुरो काम गरिदिन्छु। My छोड़ दे दिमाग न है गे, बेसी उम्र न नहीं ओकरा। देखला आन दे वापस आन दे कथी हो ए आन दे। आ फेर जे करतू तेहन करतू त आप करते ना हमको जो चुट्टी बना के पीसिए दिए। आप करी ना तो ओके ना रउआ के बना दे ठीक बा। वापस आन दे ओकरा। ये काकी ये गिरती पर बम पलट जाए बतना गिरगिट रंग नहीं। आना बुझबी बाबूजी चुप रहो, घर के बात जे करे तकरा संभाले पड़ी छै ना। चुप ना चुप ना अम्मा जी गुरुजी तो नहीं खे मानत बा, हम बहुत तगड़ा से शक्ति लगा देले रहो। आप केना होतो? हे गुरुजी के मनाओ एक बार, मनाओ एक बार गुरुजी को। ठीक बा हम कहत मानी। हाँ करो करो, मैं प्रार्थना करता हूँ। सबको प्रार्थना करो। आ गेले ना तू दोनों टाइम एकरे से बर्तन धोवैया बुझले माय, खानो एकरे से बनबैया आ कपड़ा जते हो तू सब एकरे खींच ला दिए। गलती पर गलती तू करी छे। अब बहुत हो गई आ ऐसे ज्यादा करबू ना तो कहां जे ठिकाने नहीं के तोहार ठीक बा। ए बार लास्ट वार्निंग बा तोहार। चलिए मन तब तक मुंह बिचकाते छ हैं हैन अब गर्दिन। अब न करी बुझली हो तू जो जा। इधर रेस्ट कर। हैं रेस्ट चाय बना के ले आ। हमरा माथा पर दर्द कोन छ करे। ल्याइदिनु? माथा दर्द करे चल आराम कर। चल चल चाय बनवे ला कह देला कह देला त ठीक है चल। तब करा कहला ना तुम उसको क्यों नहीं समझाता है कि हिल मिल के रहेगा घर में तो उसका ही फायदा है। हम काहे समझाई हमार का अपने समझो अपने सोतिन के हम समझावे जाई। अच्छा मैं जाके समझाता हूँ 2 मिनट तुम जाओ। जरूरी नहीं है, चल रूम में। चंद्रमुखी अरे कितना टाइम लगता है यार तुमको, आओ जल्दी। ए चंद्रमुखी चलो बाबा लेट करेगा तुम। चलिए ना। ले लिया ना सामान का लिस्ट? हाँ ले ए लिया। चलो चलो। ए घुम्न जानुहुन्छ? म पनि जान्छु। ए, तोरा किन ले जाउने घुमाउनु? तिमीलाई भाटभटेनी लगेको थियो, त्यो एउटा तिम्रो साथी पनि भेटाएको थियो भाटभटेनीमा, त अब किन ले जाने? 10चोटि तिमीलाई घुमाउने? ए चलो। प्लिज लाग्नु न। ए, एक बेर कहि देलियो न ले जाबु तोरा त न ले जाबु। नाइ म पनि जान्छु। तोरा एकरा जोरे ग्रह न मिली छौ, उहाँ जाए त एकरा जोरे दू वाली है कि न बतियाब अपनी सब कोई निकाल दे। अब आ यसको तू जेबे त दाल में, दाल में कथी कहै छै के? देखो मेरा दिमाग खराब। दाल में कथी कहै छै? दाल में काला। काला। दाल में काला हो जाए। अब के गर्दिनु लाग्नु न मलाई पनि। ए स्वामी जी, हाँ। हमारा दिमाग खराब होता। बोलो ना तो आगे। कुछ बना देंगे उसको हम। बना दो, बना दो, बना दो इसको, बना। लेकिन है तोरा साहब डर माने लगलो, जेठकी के डर माने लगलो। ध्यान जी का रखिया चल। कतऽ चलि गेलै? ककरो नहि देखै छियै। मम्मी आमा मलाई लगेन घुम्नको लागि। कथी कहलक? कथी? घुम्न गयो नि मलाई लगेन मैले भनेको। ए तोरा घुमै लए लऽ जेतौ? आँय, घर के काम के करतौ? तोहर बाप कि मतारि करतौ? म गर्छु। हाँ तो चुपचाप जाकर कर ना। घर दुआर में जे एते लगल है रात में कथी रतौनी धना मोतिया भी धना अपना मन नहीं सुझाया। अहिले गरिरहेको छु नि अब। गरिरहेको छु नि। ले बलान पकड़ा घूमे ना मजे छै चमकी कहीं काम है तो। ए कन्या ये अनि आउनु पर्ने कन्या। के भयो? ये चिया बना दू ना। चिया बनाइदेऊ। ज्यादा बना दग सुनै छ कथी? ये कन्या और पानी दू ना, बड़ी जोर से प्यास लागल हबो। एउटा हातले म के के बनाऊ सबैजनाको लागि? हँ ए फेर एक एउटा हात से ना एक बेर ओकरा लागि लाब, एक बेर ओकरा लागि लाब, दिमाग है कि नहीं? आय म त यार बाप नहीं लिएर संस्कार। बनाएर म। ये काकी अभी तो चढ़ के बैठते हबे ये। ओ ओकरा मती अखनी ठीक नहीं भेलै, औरो लगतै ना धुलैया तब निकलब।